नानी गाँव में मनेबै गे। अले अइबल के नया छले नानी गाँव में मनेबै गे। आ नबकी मामी जले हमहूँ माछ भात खेबै गे। आ नबकी मामी छंगे हमहूँ आ हैप्पी न्यू ईयर मनेबै गे। हाँ, रे बाबू, जतबे खुश तू छे नानी गाँव जाके ओतबे खुश हम छे अपन नैहर जा रहल छी। कते दिन, कते दिन के बाद जाइ छी ई नया साल में अपन नैहर, नहीं तो तोहर बाबू कहाँ जाय दे छलो हमरा कतौ। गे में आवत बा ना। अले खील पुली लचगुल्ला मतल पनीर खेबै गे। अले खील पुली लचगुल्ला मतल पनीर खेबै गे। आई बेल के नानी गाँव में हैप्पी न्यू ईयर मनेबै गे। आहा आ नबकी मामी छंगे हम त माछ भात खेबै गे। बस कर, बुझली बस कर गे? तू। माछ भात खेबै, मटर पनीर सबटा तू एके मुँहे खा लीही। हाँ खेबै नहीं त। लेकिन बाबू देख, सुनलाल रे बेटा, की? बहुत दिन के बाद है नया साल में नानी गाँव जा रहल छे, कुछ एहन ओहन बदमाशी नहीं करी है रे बेटा। की? नहीं गे, गे बदमाशी के की बात करे छे? नया साल में जाय छे नानी गाँव, एकदम मजा छे नया साल मनेबै की। हाँ। लमकी मामी के परेशान नहीं करे, बड़ लमकी मामी, लमकी मामी, लमकी मामी बाप करे रे, रहल छे। नवकी मामी से जाते तो हैप्पी न्यू ईयर करे में मजा आती। चुप तू। हाँ, बदे कहबे मामी के एक पता है, जाइ छी तो ओतऽ तोहर मामी सब रंग बिरंग के चीज बनेतौ, मीट रे, मछली रे, अंडा रे, जे जे कभी से से बना के देतौ। तोला ओयल पर ध्यान रहतौ, हमला तऽ नवके मामी पर ध्यान रहतै। ए, ए। ये एक नंबर के छै तू। चल जल्दी, लेट भऽ रहल छै, चल। चल ना, चल ना। ए, तऽ टेम्पू वाला के नवकी बगल खसो मामी के होतै, हम छोड़ देखा देलक। दै छियै, छक्का नहि छोड़ा देलू तऽ फेर हमरो नाम सुना लागे। चल, चल, बदमाशी नहि करही, केकरो परेशान नहि करही। हाँ। आइ नया साल छियै, जय जय प्रेम से बनबेबै अंडा, अंडा भात आइ खेबै प्रेम से, एकदम बढ़िया जेतै आइ। अब जाउ, कहाँ गेलियै? या छी। हे लिअ अंडा। अंडा लिअ। एहि पर कथी चढ़ल छै? ओहिने चावल बनबै छी। चावल छै? हाँ। चावल बना के हाँ। अंडा बढ़िया जेतै बना। अहाँ टेंशन किया करै छी, हम नीक से बना देब। हाँ, बढ़िया अहाँ जेतै। चट चट के खायब। दैयो आबि रहल छै। आइ हमर ननद आबी है। हाँ। आइ हम नया साल मनाबी ननद के साथ, नया साल मनाएंगे, अंडा भात खाएंगे, ठीक है? ठीक है। ये भौजी एकदम ठीक है। ननद के चाहिए। मामी ये हमर ये। जा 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 जा, मामा आते चलाए। अब भौजी गोर लागे, खुश रही। भैया गोर लागे छिया। ए, मामा की करै गोर छी लगे मामी? छिया। केना भऽ गेला? गोर लगे छी मामी। हैप्पी न्यू ईयर। दे। हट। देखी। ई की बनबै छली भौजी ये? अंडा भात बनै छै। अंडा भात बनबै छी, बैठू ना। ये अंडा दहिया भात। दहिया। अरे अक्कल में देखी गे मैं अंडा भात अपना आबै छै पहिले बना रहलै। बुझी एहि सबके नया इंतजार साल मे छै ने, छलियै। तें अंडा भात बनबै। अंडा भात बनबै छै बड़ नीक भौजी। ई छौरा बड़ अंडा खाइ है। बड़ अंडा खाइ ही। खाली अंडा ले, खाली लॉलीपॉप ले, खाली कथी ले, कथी ले हरदम खिचैते रहै ही। केते बजै खिचियाइते छियै? रहै ही। नीक से तऽ बच्चा के रह दियौ ना। कम से कम मामी लय आइली के तऽ। बनाए अंडा भात? के बनाए? ओए तऽ देख तऽ हम केकरा लागि भैंगरे लागि ना बनबै अहाँ छियै। अबै है तऽ और बहसा दै छी अहाँ। ई तऽ हमर सुंदर भैगना है। हाँ, ओए, ओए, ओए। सुंदर रे, रे, हटि के रह ने, हम तऽ बैठ बतिया लिए जाइ छी। कनि मामी नग बतियाइ छियै तऽ तऽ हटि के बतिया ले। बुझी बुझी गए मैं। खाली कोने में बैस रहै छी। कोला में कहाँ कन बचलियै? बाप रे, एते बदमाश चलाइ। आउ मामा, आँय, कनि मामी छै बतियाइ छियै, अहाँ छै तऽ छियै। बतियाइ लए हम मना करै छियै। के चले है कथी लए? तऽ देह नहि जेतै, तू जाके कोना में बैसबै तऽ देह नहि जेतै। कोनो मामी के खोदि के खा देबा की? खोचनाइए भेलै। बात कऽ ले जा। बात खोटनाइ। कहै छै, जमाइन के ठाढ़ भेलै आ सब चीज बुझै छै। देख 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 छी माय के केहन केहन बात कहै हमरा मामा। कथी? तू बदमाशी करबे करै छी तऽ कथी आँय? हम चलि जेबो तऽ चलि जेबो, हम नहि लेबो तऽ हम चलि देखी जेबो। केला पिताजी चलि हमर जेबो। भैगना केला पिचाइ पिचाइ छी है ना? आँय? इंदा कने जे मामा कना दुन बात को ले हमला से। केना बजै ओहो तऽ छियै? के रहै छी, साइड के रहै छी बैसल। सब दिन अबिया भैगना से कहू तऽ। तऽ आबै नहि आबै तऽ हटि के ने बतिया जाइ छै। केला ओहो के मोन लागि जाय कैला बतियामे। ओते गुस्सा करै छी, नीक से बात करियौ न भैगना से। हाँ, हाँ। ई एक नंबर के बदमाश छै। देखी देखी क्यों बजै छी? बदमाश के नहीं रही मामी ल से कहू तऽ। ओ नहीं तो मामा, मामी में आधा होइ छै तऽ आधा तऽ हमर हिस्सा होइके चाही। बाप काल बात होइ छै जे हो न से हो बात भात पसा दै छी, भात गिर ले तऽ होइते जाइए। के छियै, ले। हाँ तऽ हइ चलो। ले, बात कऽ ले जा। कथी? बात बनि गेलै। हाँ रे, हट ना। बन पकला, पाइको गेलू, पकला। पाइको गेलू। बदमाशी करबे कोई कर नहीं जाइ छी बेटा, हाथ अथी करै ले उतारै ले। करबे कर छै तू बदमाशी त नहीं पकता हां। देखी ऐसे के देखी लफुआ जेतै, अन्ना अन्ना करैत रहै छै, सब करैत रहै छै। भौजी आर कथी कथी करबै ला ना, हमहूँ कह दै छियै। नहीं हरेतै से की काम काज नहीं करबै? या नया साल के दिन छै, सबको हिल मिल के बनेबै। ए हमरा अंडा बना दिया गे, अंडा अंडा अंडा। हाँ रे रुको, दै छी। ई गदिया गदिया के नीक से खाइहे जते अंडा खाइके फ्राई बनबै। हाँ गदिया। अंडा दे ना ये मम्मी, ये हमरा आमलेट बना के। बच्चे कभी हेतै तब ने कथी खेबही छै? अंडा। अंडा देना, अंडा देना, जेना बनि गेलै तऽ नाहिते करे। मौसी, मैं की तो भेलौ मौसी से लगे। कानै छी, की भेलौ? दीदी के दीदी के दीदी, की भेलो गाय? कला करे छी गे? की कहै छै गे लेमन मातर, हमरा चार चोरी के मार मारलक। मौसी मारलक? चारि चोरी के मरल को। के दाय के दाय गो, केहन बगल में हमर आबै आ दीदी। हमरा लगे छौ मौसी गे। दूसरा रे बेटा तो कैंसर है। या हम तो निके छे, लेकिन तोला क्या बाल बाल मोछा मारोगे? आ गया। दीदी खुश रहो, खुश रहो। दीदी दीदी आई गे बहिन, आई नया साल के दिन है। अब बहक पोता टुनकी वाला के कहलिए कि नया साल में हमरा साड़ी उड़ी किन दिया, चूड़ी किन दिया, किछु नहीं किन के दैया। दूटा साड़ी बहिन छौ, दुइएटा। एगो खींचै छियो तऽ एगो पहिरै छियो, एगो खींचै छियो तऽ एगो पहिरै छियो। अब तू कह, हम दुइएटा साड़ी पहिरबै? आँय? केकर घर वाला में पाबनि तिहार में दै है? आँय? कोनो पाबनि तिहार में जे कहबो कि हमरा साड़ी कपड़ा किन दिया, नहीं किन दै है। चलू ने, चलू ने। देखै छी दीदी के कते दुख है। जीजाजी के ई हाल। मोबाइल ला, मोबाइल ला, ओकरा फोन करै छी, हम फोन करै छी। खाय के उपाय नहीं है, मोबाइल हम कतऽ से राखब? मोबाइल ला बता। तोरा मोबाइल में अथी है ना, दही ने नंबर है। कतऽ जाऊ जाऊ ना यानी। आउ ने, आउ ने। देखी देखी देखी। आउ ने कनि। देखी देखी। गे दया, गे दया, जीजाजी का अते हिम्मत, अते हिम्मत जे तोरा मारता जे अपन सिया के त छोड़बे नै करै छै। पूछ दै छै जीजाजी के, रुका के बात करै छै। फोन लगा जीजाजी के। गरीब अकरो न मनवा के ने औते तो ओकरा हम अथी करबै। हेलो जीजाजी, दूसरा कही के केहन छी अहाँ? या की भेलै ये? लाज लाज कनको नहि होय है? नया साल के दिन में दीदी के जे मरलिएगा, कथी छै यौ? हमरा आँय? लाज लिहाज किया होत? हम लाज बचले जे हमरा लाज लिहाज होत? आँय, कथी कही? आइ नया साल के दिन में अकेला मारलिएगा? आज जब मारली तेकर मतलब भरि दिन भरि साल मारते रहबै? केहन बात तू बजै छै? सही बात कहै छियौ। कल नया नया साल के दिन मारे तऽ भरि साल मारते रह जाइए। तऽ तोरा मन रहौ हमरा सब साल मारे? आगे नहीं दीदी, बोला साला के बात कहै छै रे सरबा, कहि दै छियौ चुपचाप। हिम्मत ह नै तऽ कनि ओतऽ आबि कऽ देखाब। ओतऽ चलि गेलै? हँ दीदी, ओतऽ अयलै ओतऽ। बाप रे बाप, ओकरा हम आइ ठेठा देबै हम। चटा हिम्मत ह। की कहै? आके देखाओ। हाँ, हिम्मत कनको तो आके देखाओ हमरा। तब सब कोई मिल कर नहीं थक कुछ दिला ना तो फेर कथी ला। अरे यहाँ के खातिर तो हमर बेटे काफी है। किछु ना सुन ले। अरे तुरकी कतऽ कतऽ गेलै? चलि गेली? हिम्मत है तो पहले जल्दी है तो आके देखाओ, तब हम अहूँ के मानू कि हम मर्द छी यहाँ, ठीक छै? अच्छा, आबै छियै। मर्द के हमरा दर्द नहि होइ छै, कहि देलहुँ हन। केहन के दर्द देब ना कि भरि साल याद रखब। रखू। की कहलकौ? मर्द छी, हमरा कहियो दर्द नहीं होई। ई सब तो सब उ कमर गेलै। कहाँ गेलै बौआ चुनलाल? जा भौजियो तऽ छलै, भौजियो नहि है। कतऽ चलि हाँ, गेलै? रे चुनलाल, ओ भैया बाहर चल चल गेलै। चुनलाल आय हो, खेत तरफ से चल गेलै, पाछे तरफ। चुनलाल गे, कतऽ चलि गेलै? हमरा की पता, देखलियै ओकरा तऽ गड्डी। गाँवो घरमे घुमल हौ, भुतला जेतौ तब लेत रहिए बेटा। भौजी साथे बुझिया। कमर चलि गेलै से नहि कही। खोल लागल छै अरे तुरी के। मामी एक चुमा दिया, हम लो लिया, कनी अपनो दिया। बौआ ये कनी धैरज रखू। मामी एक चुमा दिया। दूर जा। हे मामा के बैंड बजेबै। अरे अहाँ तुरी के गई की दाई तोरा तऽ होइ छै। रे रे रे, मामा के बैंड ए बहिन, तोहर बेटा एते जवान भ गेलो जे मामी से चुम्मा मांगे हो। चल बच्ची तब गए मैं चलो मारे बाहर चल चल तू पहले बाहर बाहर चल। ये मामी ये मोची गए। मौसी का खौसी मौसी का तू खौसी पटाई दी। आय तू केना मामी के बजै या छी? भौजी या औ केहन छी या औ केहन छी औ केना बच्चा सब चलि घर में हमरा लग ले घीच घाच के। अहाँ के तऽ ज्ञान छल। वहाँ के मना करै छी, बदमाश छै तोरा। दीदी घीच घाच के लगले त हम की करिए? हमर बहिन पुत के नहि बच्चा लग बैठू। भात भऽ गेलै, अंडा के तैयारी करू, जाउ अंडा के तैयारी करू। दैया गे दैया, आ तू दोसर के बात पर मारी मारी छी। छोड़ ना कनी, छोड़, छोड़ ना कनी। छोड़ दे तू। नहीं मारी। तू छोड़ ना, बहिन के छोड़। कतिया पासल जाइ छै। कैला मारे रे, कैला मारे छी, मार देबी छोड़ा के। अच्छा नहीं मारबै, नहीं मारबै, छोड़, नहीं मारबै, छोड़ देना। तू मार, तू छोड़। नहीं मारबै, छोड़ देना। नहीं मालबे तू। ओ तो बैठ, नहीं मारे। कत? ओ तो बैठ। अरे बेटा, बैठो दा। बैठ यहाँ पर, बैठ बैठ यहाँ। बैठो दा उनकी बा, ओ तो बैठ। अच्छा। ओइ से अगर उठले त पाँच पाँच दाइ देबो, हम कहि दै छियौ। बेसी बुझै है जेहने मामी तेहने अरे कोठी ला तू चिल्लाई छ गे? देखै न छियौ। नहीं। नहीं देखै छियौ। चल त चल एने। तो आँखि ताइए। अंडा नहीं खैबे? नया साल है, अंडा नहीं खैबे? कोना के समझलियै कि एहन कुछो बदमाशी नहि करे छै? देखि केना करे है। बैठ। की में तो पढ़बै छी से नहीं कही। तोरा बीपी हाई भ जाओ नहीं। बीपी हाई भऽ गेलै। तोरी कि कोनो बहिनी। जानै छियै हम केकरो नहि। देखक देखक, एतऽ पर आके सब तमसा। गे बहिन। हाँ। कहलियौ कि हम जा रहल छियौ। हाँ हाँ। चापाकल में जाके काम कर देबै। चापाकल में जाके? हाँ। खटमल वाला उन्नीस वाला जीजा आबि गेलै गे। अरे तोरी की। गे, तू एतऽ किया एलही? हाँ, हम गेल छली उड़ीस के दवाई बेचे ला, खटमल के दवाई बेचे ला आ तू भागि के चले ला। रुक रुक सरवा, कही के पहिले अहाँ के खटमल बना के नहीं पिटलो ना त हमरो नाम ना। जा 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 जा। गे बहिन, की कहै छै? पी पी के एना करै हो, खाली एक जे पिए ने से गैस बन जाए है। मोचा मोचा पाइप देलके, मोचा पाइप देलके, ओए ओए। गन्हा दे। बाजबै नहि, बाजबै नहि। सब झुका के ठोके लागल आ कते देर से हमरा पेट फूलल छल, ओ निकलि गेलै। दूर जा, दूर जा, निर्लज्जा। नहीं तऽ कतौ नहीं इज्जत रखे ससुर हम में। निर्लज? निर्लज तू छी, तू छै निर्लज जी। कला मारली बा दीदी के या? कला मारली बा दीदी के? हाँ, पहिले। मारबै नहि। कथी है या? आ, आमदनी अठन्नी खर्चा रुपैया। चुपचाप रहू। कथी जाने हमर दीदी यहाँ के? एगो साड़ियो, एगो चूड़ियो, एक पता बिंदियो जाने? हाँ, जाने हमर दीदी? कनी कहू ना। गेलियै साढ़े कह पिछला जाइ साल छी। खरीद के। आइ मारली से मारली, आइ दिन से जब मारली हमर कथी दीदी पिछला के। साल देलियै? कथी? आइ दीदी से साड़ी हमर माय देले है आ एगो साड़ी देले है तऽ हमर बहिन देले है। आइ दिन के बाद जे हमर दीदी के मारली त कह दै छी हमरा से बुरा कोई नहीं हो। देखी देखी। ऐ की यहाँ तऽ बैठल छी, चलू ना। कतऽ? तखन अहाँ भागि गेलियै, देखलियै नहि? देखला, सब गोरा चलि एलियै दीदी सब। तऽ चलि एलै तऽ की भऽ गेलै? अखन नहि ने कोइ अइ, चलू ने अखन। नहि भगवान, कतऽ जा? ओले ओले। हे। घरमे। केहन बात होइ छै? ओ। एकरा एना नहि मानतै गै दीदी, बान्हि के रखै छै ने गै। ये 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 साली जी, ये जीजा। कथी छै? जा जा जा। कथी आइ? आ, जीजा कहीं बंद भाई। बाह बजा। बदमाशी क्या करै छी? जा यो। ऐ छोड़ब एके सच पर। हैं? आइ मारली से मारली, आइ दिन के बाद हमर दीदी के अहाँ नहीं मारबै। आयो कथी नया साल के दिन में यहाँ मारबै पिटबै या? मारबै ने। हम खाना मांगी तो हमरा कहे के अब ना दीपले जा जा सकले रहबा, ये लोग ऐसा के कहलके हन। की करियो? देखू, आइ नया साल के दिन छै, हंसी खुशी दुनू प्राणी रहू, जे मन करे से बनाओ, खाओ पियो, ऐश मत करू। तऽ बात करै छी आ मारि पीट करे। हाँ, नहीं तोरा से ही सुधरतो। बेसी बुझै हा के। हमरा से तऽ नहीं सुधरले। सैक नहीं तो मारे छियै। हाँ, जब हमरा तामस पकड़े ससुर के छोड़बे कर तो स्या है। सब तेहने है गन, सब तेहने है। अरे तोरी भाई, बाव गए बाव। भैया नो की भला? बाव गए बाव, बियाह चलि गेलै कतौ। भौजी की भऽ गेल? भौजी तऽ चल, भौजी चल। गिदाय गिदाय, ई छोड़ो के भौजी गाय भाई। बाप रे, भेलै अनर्थ, भेलै अनर्थ। हमरा तऽ बुझ पड़े है फेर दुनू गेलै घर में। नया साल मनावे गेल होते मामी साथे। आँय? 2023 में घर में घुसले, ई न होय कि 2024 में कुछ औरे भ जाए। है।